ले ले ना ले ना नहीं, ना, रह पकड़ दियौ, ना। रह दियौ, नहीं, नहीं, ओ तू पकड़ अरे, ना। छोड़ू ना, खोल ए। दै छियौ, खोल दै छियौ, ले ना, ले ना, ढाक- ले ना, अपने ना तक कहले किया कहले किया उतारा ला रे की बुझले तो दान दहेज लेभी तिलक लेभी दहेज लेभी आ लड़की के कुमारे में तू इज्जत उतार भाई की बुझै छै रे की बुझै छै तू चला ना जल्दी हाँ के तू ओके तैयार छ रे बुझलियो तो एहि लगन में बियाह करा देबो लड़की अगर पसंद भ जेतो लेन देन तय भ जेतो तो बियाह करा देबो ताहि लड़की दुआरे हम देखे तो जा रहल छी हाँ हम चाहे छियै देख के लड़की हम अपने काला छियै तऽ हम चाहे छियै हमर कनिया गोर मिले अब तोरा गोर मिलबे करतो एहि दुआरे हाँ। कि काला आदमी के अक्सर गोर लड़की भेटे है हाँ। लड़की हमरा सुने में आयल कि गोर है तोरे नहीं तो हाइट पर है हम्म सुंदर है बाकी दान दहेज के बात अगर फाइनल भ गेलै तोरा पसंद भ गेलो हाँ। तऽ चट मंगनी पट बियाह करा हाँ, दे हम चाहे छियै हाँ हाँ कहाँ गेलियै लेट भेल जाइ छै आँय की भेलियो कला तऽ चिल्लाइ चलिए जो लेट भेल है कोनो पहुँचे वाला है दरवाजा पर हम सारा व्यवस्था कऽ देलहुँ अरे तऽ हमहूँ तऽ घरमे सब कुछ कऽ लेलहुँ हम कोनो बैसल छलहुँ से कहू ने अहाँ तेना बजे हमरा डरो बुच्ची के तैयारी कऽ देलियै ने बुच्ची के हम सबसँ पहिले तैयारी केलियै हन गिलास तिलास सब कुछ के धो धा के रखलियै नाश्ता सब तैयारी केलियै हन सब कुछ कुटुम अबैये वाला छै अच्छा हम बुझलियै? दरवाजा पर सब कुर्सी लगा देलहुँ सारा कुछ कऽ देलहुँ सब हाँ कुछ हाँ आबिए गेल नमस्ते समधी साहब हाँ नमस्ते नमस्ते की हाल समाचार है बढ़िया बढ़िया खुश रहू खुश रहू और ओहिमे कोनो दिक्कत तिक्कत नहि ने भेल दिक्कत तऽ की कहू तेहन चरमुरिया खेलियन हमसब जे जानै छी तऽ रास्ता तऽ एते खराब है रास्ता गलिए कनि कुछ कटल छलै अच्छा बता दियौ। अच्छा चलू कोई बात नहीं बनि जेतै अच्छा कोनो रास्ता बात नहि छै रास्ता तऽ सही मे कनि अथी छै ठीक छै, चल चल दरवाजा पर कोन सा ई गाँव में हम रहे ला यहाँ से तऽ बेटी के लऽ के जेबै ना चल दरवाजा नहि नहि कोनो बात छै चल बैसू बैसै जाइ छै अबियौ अच्छा चल ना बैठ ना अहूँ बैसू अच्छा हम बैसै छी हँ आब हम पानी लऽ के आउ नहि, नहि, नाश्ता नेने आउ कुछ दूर से एला हन गाँव समाज के लोग सबके नहीं देख रहल छियै गाँव समाज के बस आबि वला छथि सब छलै खेती पथारी मे छलै लागल ने अच्छा अच्छा रोपनी छलै आ मौसम थोड़ा गर्म छलै तऽ साँझ मे सब रोपे लागि गेल सब तऽ नहि पहुँचलै हन अहाँ के भेलियै अहाँ सब लड़की टाइम के? पर पहुँच गेलियै लड़की के अहाँ के भेलियै लड़की के हम चचा भेलियै चचा भेलियै हँ लड़की के पापा मम्मी मम्मी पापा बाहर छथिन बाहर छै हँ हँ तऽ अहें से तऽ- बियाह शादी करबै हँ, हमही सारा जे है से व्यवस्था जे है से कहलखिन जे अहाँ बियाह में एतै ओ हँ सब बियाह मे एता कहलखिन जे लिअ है से सब पानी पीबू अच्छा अच्छा आ नाश्ता ई जा। की भेलखिन ई भाई भेलखिन अहाँके कनिया सुनू ने हँ ओ छथिन बाहरे मे कहलखिन कि लड़का लड़की पसंद भऽ जेतै दिन ठेकान ठेक देबहक तब हमरा उएह। फोन करिह हँ हम बाहर पहुँच जेबै। परदेश से लोग बिजनेस करे है काम धंधा धेने रहे है तऽ केना हँ। छोड़ि के एतै तऽ लड़का कोन छथिन ई अहाँ छी लड़का नहि लड़का नहि, हम नहि लड़का भेलियै हम छी लड़का के भाई बड़का अच्छा। ई भेल लड़का आ ई के भेलखिन ई हमर कनिया भेल अहाँके कनिया हम्म हम्म अहाँके मम्मी पप्पा मम्मी पापा नहि एलखिन हमरा सब पर छोड़ि देलखिन या कहलकै अहाँ सब पहिले फाइनल जाके देख लियौ लड़की पसन्द होत लड़को के साथ में लऽ के एहि दुआरे एलियन हमरा सबके तऽ विचार छल कि मंदिर में अहाँ लड़की लऽ के अयती हम लड़का लऽ के जैती ओते पर गप सड़क होते देखा सुनी अच्छा। लेकिन ज्यादे जिद केलकै अगुआ जे नहि घरे पर जाके देख लियौ घरे हँ दुआर देख हुनका लियौ कहने छलियै हम ताहि दुआरे हमसब भेज बुझियौ यहाँ तक एलहुँ हन अच्छा तऽ नहि कोनो बात बढ़िआँ भेलै ने जे घरो देख लेली भने हँ, हँ। आ एली अपन बात विचार रहै छै तऽ मंदिर के बात कुछ आरो भऽ जाइ छै हँ नहि गाँव बुझै समाज छियै। में है कि 10 लोग तऽ अहूँ के देखत 10 लोग हमरो हमरो देखतै। देखत तऽ- बुझतै कि फलाना के बेटी के घटक आयल छलै आ कुटुम्ब आयल मंदिर में तऽ बुझो जेना चोरा के लोग देखा सुनी करे है तेना भऽ जाइ है तऽ कोना दोगा में थोड़ी छलै। हमसब तऽ समाज में रहे वाला लोग छी हमहूँ सब तऽ समाजे में रहे वाला लोग कोनो टाउन शहर में नहीं रहै छी जे मंदिर में जाके देखा लू आ विवाह भवन जाके बियाह कऽ लू वएह ने आगुआ कहने रहथिन जे हुनको नानो सब औतै तऽ हुनको सब नहि तऽ एहिबेर कनि अथी भऽ गेलै ताहि दुआरे नहि आ पेलै जब फाइनल भऽ जेतै ने तऽ सब एतै चलू कोई बात नहीं चलो क्या रुक जाओ, अपन लड़का के हम पूछे दादी की नाम भेल मलिंगा मलिंगा पापा के ओलिंग ओलंगा चाचा के सचिन चाची के सचिन धोनी सचिन बढ़िया खानदान के छै तिलक के सब नाम छै बढ़िया दादी के की नाम भेल काजल काजल देवी आ ई भाभी के भाभी के रानी देवी भैया अच्छा, के मने दादी के नाम हुनकर मंगला कुमार अच्छा, की सब करै छै एखन पढ़ाई लिखाई करिते छियै पढ़ाई लिखाई करतो छियै आ पढ़ेबो करै छियै अच्छा जॉब नहि भेल अभी सिर्फ पढ़ाबिते छियै बच्चा सबके जॉब होई वाला छै होय भेल हन नहि ना। तऽ लड़का हमरा पसंद यऽ लड़का बुझलहुँ? पसंद है? हाँ, लड़का हमरा पसंद है चलू जब लड़का अहाँके पसंद है हाँ। तब लेन देन के बात सेहो लेन-देन के कऽ बात। हँ तऽ करू ने केना की लेबै नहि लेबै से अहीं सब कहबै ने देखियौ ज्यादे नहि हम लेब बुझलियै 7 लाख रुपैआ दऽ दियौ एकटा अपाची गाड़ी दऽ दियौ आ 3 भरि सोना दऽ दियौ देखियौ बौआ कहलियै तऽ अहाँ किछु नहि कहलियै बड़का भारी बहुत बात रास। जे हम किछु नहि लड़का लेब मास्टर है बच्चा सबके आँय? पढ़बै है तऽ कोचिंगे कराबै कोचिंग करबै कोचिंग देखियौ ट्यूशन करबै सरकारी से नीक अभी प्राइवेट सरकारी वाला तऽ देखै छै थोड़ी होइ तनखा छै। 2 महीना के बदला 4 महीना के बाद दैए, 6 महीना के देखियौ, बाद आइ साल भर के काल्हि बाद। हम बताबै आ छी ई ओना नगदा नगदी हमरा तनखा। ओते बजबाको नहि चाही। हम कहै छी टीचर छी तेँ फ्रैंकली आबै छै बताबै छी। रुका, सरकारी स्कूल जे अखन छै नाम लै छै, बच्चा सब खिचड़ी खाय लए खाली जाइ छै। ओना हम की कहू, एना नहि कहैके चाही। आ सब बच्चा हमरे लग पढ़े है। सुनू पहिले बताउ, तू ही एगो चीज, बताउ। कतबो खिचड़ी खाय लए जाइ छै, कुछ खाय लए जाइ छै, सरकारी सरकारी छै ओ। सरकारी छै। आइ अहाँके ककरो नारी दुआ किछु भऽ जाइ छै तऽ ओ जे रहै छै तऽ पुस्त पुस्तानि तक धयल रहै छै। अहीं बुआ कहियौ, रहै छै कि नहि रहै छै? से बुझली आँय? अहाँके बात। पेंशन तक लोक के भेटै छै, ओकर जिंदगी घर के बनल रहै से छै, अहाँके बाल बात बच्चा के बुझली। सबके ओनाहितो परिवार। हमर बाबूजी छथि, आँय? 5 गो जिला के मालिक छलै। तऽ बुझियौ तऽ की तऽ अहाँ सबके तऽ ओकर अथी छै कि नहि छै से हाँ कहू। तऽ हम तहन सब की बात कहै खानदान छी अहाँ से छी। हमर सरकारी मे चचा से खिचड़ी अभी तिचड़ी? कलेक्टर यऽ, एकटा कलेक्टर जे हमर चचा, एकटा है पितिया चचा जे ओ एसपी है। तऽ हमसब कोनो एरे गेरे खानदान से नहि छी। सब लेकिन जॉब में हमर सब जॉब फैमिली मे छै खानदान बुझलियै, लेकिन ओ सर्विस जे बजै छथिन से कहली। ई कतबो मास्टर के खिलाफ कऽ लेबै तऽ ओहिसँ बढ़ि कऽ अहाँ थोड़ी भऽ जेबै से। नहि नहि, एहन कोनो बात आँय? खिलाफ वाला बात जॉब का? में भऽ सुनू जाए। ने, ओएह ने। अच्छा की अपने एते पर अच्छा अथी चलू, सहमत- लड़की पहिले देखू, बुझलहुँ? अहाँ पहिले लेन देन पर सहमत आ छियै? लेन देन में आब भऽ जेतै। सुनू ने, भऽ नहि अहाँके- जेतै, अहाँ हमर लेन-देन- बात सुनू ने। लड़की अगर अहाँके पसन्द भऽ जायत कि ने, तऽ लड़की जहन देख लेबै, लड़की जे हमर या से हिनका से कटे वाला नहि है, हम खुद अच्छा। मुंह पर कहि रहल छी, बुझलियै? लड़की जहाँ तक हिनका से सुन्दरे छै, खराब नहि छै। आओर अति तऽ उत्तम। एहि लऽ कऽ सुनू तऽ अगर जे देखबै सुंदर है तऽ बुझियौ एकदम सीताराम के जोड़ी मिलते की। हँ तऽ ओ मिलबे करतै। राधे कृष्ण के जोड़ी रहते। हँ, जेनाहिते राम भगवान कारी छथिन आ सीताजी गोर छथिन, तऽ एहि तरह से तऽ भगवाने कारी भेलखिन तऽ मनुख के कोनो बात नहि छै, बुझलियै? जाउ, बुच्ची के बोलो ने। हम बजे नहि अबै छी, लेकिन एहि के चलते जी अहाँ सब खुद अपने दहेज कम कऽ देबै, किया तऽ सबसँ बढ़ि कऽ जब लोक अपन सौदा जीवन देखबै ने सदा लऽ पसन्द जाइ होयत छै। अपने जे अपने और करबै। खुशी के बुझलियै? बात देखियौ, हम किया करबै कम करबै ज्यादे करबै? लड़का के अगर लड़की पसंद भऽ गेलै तऽ जे कहबै सेहे में हम सब राजी तऽ करबै। ठीक छै, तऽ वएह तऽ हमहूँ कहि रहल छी, हम हँ। बजे नहि आबै छी। जाउ, आ अथी, बजे ने। बराती कते एबै? बराती ज्यादे नहि, आब 150 बराती यऽ। 150? नहि नहि, ठीक छै, तऽ बराती हमरा पसन्द भेल जे 150। बराती के जे है हाँ, हाँ। स्वागत भागत बढ़िया से करबै। हाँ। मीट मछली तऽ नहिए रखबै, मिठाई ई सब रखबै सादा खाना में, सादे खाना। कचौड़ी, ए, ए, सब्जी, पनीर। उठि ए, जइयौ ने। आबि गेलखिन। अच्छा, ओहि सबके व्यवस्था रहतै। बैसू। हाँ, प्रणाम करियौ पकिया सबके। खाना रखबै। आ, पक्की खाना खिलाबै के सब। इहे लड़की भेलै? हँ, इएह लड़की भेल। देखियौ लड़की। के भेल अहाँके ई? ई हमर जयधी भेलखिन। जयधी भेल? हँ। अच्छा, की नाम भेलै अपने के बुच्ची? लाली। लाली कुमारी। अच्छा, बाबूजी के की नाम भेलै? खिचड़ी कुमार। खिचड़ी। आ माताजी के? कचरी कुमारी। अच्छा, दादाजी के? मरसटकी। चचा के? मार भात। चाची के? झिल्ली कुमारी। अच्छा, ग्राम? गरम कटौझा। पोस्ट? मकसूदपुर। जिला? मुजफ्फरपुर। अच्छा अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक पास। मैट्रिक पास छियै? जी। कोन डिवीजन से? फर्स्ट डिवीजन। फर्स्ट डिवीजन से। इंग्लिश में कितने नंबर है? 95 गो। मैथ में? 98 गो। अच्छा चलू, तब तऽ पढ़े लिखे में बुझाइ तेज लगै छियै। ओहिमे कमी नहि छै। आरो जे पुछबाक या किचन जे तीचन के पुछबाक बारे सामने में में सब देख कुछ लिअ। पुछियौ। आ पूछि लिअ। देखियौ, लड़की हमर सामने मे यऽ। खाना पीना बना लै छियै? सब किछु कऽ लै छी। घर के सबटा काम? हँ, अंगना इएह करै छथिन। अंगना तंगना सब हम नीप नहि लै करै छी। छियै। तऽ देखियौ, हमर घर तऽ बहुत बड़ा है, हवेली टाइप के है, तऽ पूरा काज भार अहींके सम्हारे पड़त। अरे, तऽ ओहिमे नहि दिक्कत छै। ओहिसे नहि काम चोर नहि ने छियै? नहि नहि, काम चोर। अरे, हम सुतले रहै छियै तऽ हमर सब काम भऽ गेल रहैया। तऽ से है, बुझलियै? देखियौ, चाय हमरा- बना कऽ जाइ छथिन। हमरा घर सम्हारे वाली बिछौना चाहिए। पर एहि दुआरे कि अच्छा। देखियौ, हमर कनिया जे है आंगनबाड़ी में सेविका है, बुझलियै? सुबह उठल, बच्चा सबके नहेलक धोलक, अपन आंगनबाड़ी चलि गेल बच्चा सबके पढ़बै लए, जे बुझलियै? तऽ हिनको पढ़ा देबै, लेकिन आंगनबाड़ी के तऽ मैट्रिको वाला के हाँ, तऽ आंगनबाड़ी वाला के तत्काल आठमो वाला के तभी होइ घर छै। पर रहते, घर के काम काज जते है सबटा हिनके करे पड़ते, सम्हारे पड़ते। ताहिमे नहि कमी छै, जॉबो हाँ। लगवा देबै तऽ आरो से आगाँ अभी कहि पढ़ेबै दै तऽ छी। पढ़बो हँ, करतै। बियाह भऽ जायत तऽ फेर गुद्दी लादि देबै, पलंग पर सुति रहब, हमरा माथा दुखाइ है तऽ हमरा बोखार नहि लागै, नहि, कते से ढर आजके लड़की सब हिनका लागे मे लागै। नहि छै। हिनका अरे मे आसके सुनू, तो नहि छै। से जे रहिते तऽ हम चाची छियै, आँय, चाची छियै तऽ तहन तऽ हमरे से करितथिन ने। अहीं पहिले कहू, 8-9 साल के छलखिन तऽ बाहर मे हिनका नहि नीक लगलै मम्मी पापा लग, हमरे लग मे रहऽ लगलखिन। एक मिल गेलखिन, हम शादी कऽ के एलियै तऽ एहि लऽ कऽ मतलब हमरा से बहुत माय से बढ़ि कऽ ई हमरो करै छै तऽ हमहूँ चलू हिनका चलू करै बुझि छियै। गेलै, बुझि गेलै। तऽ बुझलियै? एकटा बात आओर अहाँके क्वेश्चन करैके छल। तऽ अहाँ सब तऽ चाचा चाची छी? हँ, माय बाप तऽ छियै नहि? नहि। तऽ लड़का के अभी हम अहाँ सब देखलियै हन, तऽ एकर मम्मियो पापा फेर लड़का के देखतै? नहि, एगो आ की चीज फोटो सुनू, हम सब मोबाइल जे पर भेज हम सब देबै? जे कहि देबै सब फाइनल सुनू भऽ ने, सीधे बस डेटे हमरे पर सबके शादीए जे मे। रहल छथिन हमरा सब लगमे, अच्छा जे हम सब पसन्द करबै, जे फाइनल करबै, उएह चीज फाइनल। एहि दुआरे कि फेर बाद में नहीं कहा जे हम लड़का के नहीं देखली। नहि नहि, ओहि चीज के नहि अथी छै। आइ काल्हि तऽ जानबे करै छियै, फेसबुक के व्हाट्सएप के जमाना है, फोटो कतौ से कतौ चलि जेतै। चलू खैर कोई बात नहीं, हमरा बुझियौ ई रिश्ता पूरा मंजूर है, लड़कियो हमरा पसंद है, जेहने लड़का तेहने लड़की, की दोनों के जोड़ी एकदम मस्त है। बाकी तोरा तोहर की विचार हो को हमरा? तऽ सुनू ने, आब कहू जे पैसा के बारे में की करबै से कहू। पैसा के बारे में अपन लड़का से पूछ लै छी तकर बाद ना। हाँ, आब कहू जे अब एली हन तऽ जब बुझियौ रिश्ता फाइनल भऽ जेतै मुँह मीठा कऽ के जायब, ओनाहिते थोड़ी ई दालि बूट आ बिस्कुट हम खा के जायब। नहि नहि, अरे किछु तऽ मुँह मीठा मिठा कऽ होतै। सुनू ने, हाँ। ठंडो ला हम भेजने छियै, ठंडो हाँ। आबि रहल यऽ, किया बोल बौआ। टेंशन लै छी? तोहर की विचार हो? हम यहाँ कुछ नहीं बतेबा। तऽ कहाँ बतेबी? घर जे पहुँचबी तब? ना, तब? हम लड़की से बात करे ला चाहे छी साइड में। लड़की से बात करबी साइड में? किया यहाँ पर पूछे ले जे पूछे की से? नहीं, हम साइड में कुछ पूछे ला चाहे छी, यहाँ अहाँके लाज पसंद नहीं है से? पसंद है। अहाँके अच्छा, पसंद कुछ है? बात करे ला बात चाहे करे ला छी चाहे छी। अंदर के बात। हाँ, बात से पता चलते ना होना। सुनू, अहाँ से कनी एकटा विचार लै के छल। की कहू ने, की बात? लड़का कनी लड़की से साइड में जाके कुछ बात करे ला चाहे है। साइड में केना जेबै? एहिठिन तऽ सब आदमी छियै, जमाना खराब बीतै छै, देखते छियै लड़का लड़की के आइकाल्हि कते हल्ला। देखियौ तऽ कोनो साइड में बड़ी दूर नहीं से चलि जेतै, इहे बहुत 10 कदम कनी आँय? आ साइड भऽ जेतै। आ के कहै छै नहि हम रहबै नहि अहाँ रहबै, जीवन अहाँ साथी हुनका कतौ बिताबक है, कतौ। पूछे दियौ। नहीं नहीं, पूछे लड़की की लड़का सवाल जवाब हमर पूछे भाई के। ओहन नहीं है, वो पूछ लेता। हमर ओहन खानदान नहीं है, ओहन परिवार नहीं है, की बुझलियै? किया अहाँके हमसब- बचिया पर हाँ। विश्वास नहीं है कि अहाँके? बचिया पर हमरा किया ने विश्वास रहत, बस लेकिन भऽ ओ गेलै। लड़की छियै, ओ लड़का छथिन, अहीं पहिले कहू। नहीं तऽ भऽ गेलै, विश्वास है तऽ रहै दियौ ने, बस 2 मिनट के लिए जाय दियौ ने साइड में, अपन बतिया लेतै, की गपशप करबै कऽ बुची, लेतै। जेबै? अहाँ सब जे कहबै से करबै। चलू जे- ठीक छै, जाउ कुछ तऽ पूछता पूछ जवाब दऽ देबै ने, हाँ, भऽ गेलै। बस ठीक, भऽ गेलै। ठीक। आ कोनो चीज हैत तऽ पक्के। कहब, अतै छी, जो दोसर जगह तऽ नहि छी, दूर मे नहि छी, ओहो बात नहि छै, से कहू। हाँ तऽ हुआँ तऽ हम तऽ लजाइ छलहुँ। लाली कुमारी नाम यऽ? जी। देखे में तऽ बड़ा सुन्दर छी, हम काला छी लेकिन बढ़िया। कनी पैर उठाबियो तऽ साड़ी। अच्छा अच्छा, ई वाला कनी देखाउ। हाथ ऊपर करियो तऽ कनी करू करू, लजाओ ने। अच्छा अच्छा, पीछे घूमियो तऽ। ठीक छै ठीक छै, आगे भऽ जाओ। कनी ढोरी देखबियो, देखाओ देखाओ, ओहिमे लाज की बात छै। कनी साड़ी हटेबै, देखऽ के छै। हाँ हाँ, हटा हटा। यह खोल दिया? नहीं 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 नहीं, यह खोल दिया? राखू राखू, झट ना ना, पूछ देलियै तें ना तऽ इहो खोले ला कहती। ठीक छै, ठीक छै। हमरा मालूम छला जे देखऽ में नीक नहि रहै छै ओकरा माथ में जटा सन के टीक रहै छै। गलत अहाँ सोचै चाची छी। एम्हर आउ। छोड़ू ना। एम्हर आउ। नहि देखै के छै यै। इज्जत इज्जत कऽ देबै। की भेल? रे, रे, की भेल कहू ने? ई कपड़ा हटा के हमर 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 की जिस्म भेलै? देखायल छै। की भेलै? हमर जिस्म देखायल अरे, छै। भेलै? हाँ? छोड़े, कॉल इएह संस्कार देने छियै? बेइज्जती नहि करियौ। लड़की भऽ के जे लड़का के मारबै तऽ की इज्जत रहतै? की अच्छा ई लड़का भऽ के हमर इज्जत उतारलक। सुनू ने, बोहे के पतारे। अरे बात पहिले क्लियर कर, की भेलै कल? पैर देखलक, हाथ देखलक, हाथ उठावे ला कहलक, अतका बात कहिए ढोरी बयान देखा करबै छलै। ढोरी देखैली तकरा बाद हाँ, कहिए, पहिला बेर सीना तऽ पर से बेइज्जती कपड़ा भेल। हटावे ला। यौ, मास्टर छी टीचर छी ने, बच्चा के इएह संस्कार दै छी अहाँ? आइया हैं? कहै छी गलत हम मास्टर है ई। पढ़ाबै छी, एम्हर सुनू पहिले। ई डुप्लीकेट मास्टर है। सुनू, हैं? यौ? ई की कथी देखै लए आयल छलै? गाय भैंसी कर देला छलै, जे हम कनी देखै छलियै। कहलिए हैं? कनी उघार ओतबा में नहीं, मार मास्टर छी, मास्टर घर छियै। पागल छै, मर- सनकल छै। छोड़ दे, छोड़ दे। ए, घर से नहीं कर, कुछ नहीं कर। दिमाग नहि पागल हल्का। कहाँ एकटा हमर लड़का लड़की सन के देखै में ने खपड़ी के पेन सन के देखै में लगै है। कारी उल्टा, ये तो कारी है। चुप रह, शांत रहो ना। सनकल के केना सास रहू यौ, हम इज्जत रुकू ना नहि ये, है। रुकू ना। केना केना चुप ना। नहीं देखा गोर छलन हम। चुप साथ। चुप गोर छलै। तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छल। हम कहले सारा तोर सकले काला, लेकिन आई हमरा पता छै सातो दिलो काला हो। अब हइये दिले का काला हइया लगा एकरा कोनो ई मास्टर मास्टर के झोरा ई विद्यार्थी के की शिक्षा दे दे पता चला ई काली कल उठा के जैसे ओकरा हम कोनो दे कर दे हम गाड़ी से ओ तो पसंद हम कर दे, हम कहलिए सस्ता में होय तो कॉलेज छी। पहिले अहाँके हम कहलहुँ सस्ता में होइ छै। जा दियौ, माय बाबू के आबऽ दियौ तहने। चलो मम्मी पापा के ना अपना पसंद बढ़िया से से नहि कह दे, चलो।